भौजी ए बैठू ना, कनी घास छिलबे कर, बाद में कनी गप सप करू ना। या बैठले तऽ छी, कहू ने कथी कह के है अहाँके? भौजी आब निमन से तऽ रही छी ना, कोनो चीज के दुख तकलीफ तऽ नहीं हब ने? आप कैला नहीं खुश रहबी? हम तऽ बहुते खुश छी, घर दुआर सब चीज हमरा मिल गेल तऽ आप खुशे रहबै ने। सुनू भौजी, भगवान के घर में देर है अंधेर नहीं। एगो बात पूछू भौजी? हाँ पूछू ना, कथी पूछे के नहीं है? भौजी, कहब तऽ अहाँ के मन में दुख तकलीफ तऽ नहीं होत ना? ये दुख के कोन बात है, अहाँ कहि कऽ तऽ देखू नहीं लगतै दुख, कहू। भौजी आब अर्जुन भैया के याद नहीं अबे है ना? नहीं बौआ, नहीं याद अबै है। बीतल दिन याद कर के करबी कथी? जे आदमी एहि दुनिया से चलि गेलै ओकरा याद कर के हम कथी करबै? मरियो जेबै ओकरा लागे तऽ ओ घुरि कऽ वापस आबि सकै है? नहि आबि सकै है। भगवान जकरा नसीबमे जे लिखै है ओ भइए के रहै है। ओहि दुआरे आब हमरा ओकर याद नहि अबै। गप सब बहुते भऽ गेलै बौआ, जाउ अहूँ घास करू गऽ, हमरो दै छी घास करऽके है। भौजी अइये कथी करै छियै? अहूँ बड़ ठाक पूछै छी, देखै नहि छी घास करै छियै या। ये भौजी एगो बात बुझलियै, अहाँके नहि भोज खियाबऽ पड़त आब। आ ये अहाँ केना बजै छियै, जेना बुझाइ हमरा कोनो खजाना हाथ लागि गेलै तेना कहै छियै अहाँके भोज खियाबऽ पड़त। ये भौजी अहाँके मालूम न हबा, अहाँके मामी छल से पिंगला बुढ़वा न हबा, ओकरा जोड़े बियाह कैलक। बियाह कऽ लेलकै? हाँ, आ ओतबे न, उ तऽ एहि टोला में रहे है, अपना आर के टोला में। सच्चे कहै छी अहाँ? हाँ। अरे भौजी पोठिया सही बात कही हब, हमहूँ सुनली गाँव में, अहाँके कहे लागी हम भूल गेल छलियै। भौजी हम कहलियै बुझाय अहाँके जानकारी होइत, लेकिन अहाँके तऽ मालूमे न हब। लू भौजी तऽ हम जाइ छी, हमरा बहुते कामो है। होते लू जाओ। ई तो बड़े आश्चर्य के बात है, ई पिंगला बुढ़वा जोर बियाह कऽ लेलकै। ए आब बुझलियै बात कतऽसँ कतऽ है। ई जरूर कोनो प्लान बनेने है तब ई ओकरा जोरे बियाह केलकै यऽ। हम नहि बुझै छियै ओकर बात कोनो से। ये भौजी ओकरा केकरो से दुश्मनी नहीं, अहीं से दुश्मनी हब, ताहि दुआरे बियाह कऽ के अही टोला में रहलग, मालूम हब? ए उ तऽ हम सब चीज बुझि गेली बौआ, ओकर तीर कतुक आ निशाना कतुक है। हमरा से बदला लिए लागी नहि ओ बियाह केलकै यऽ, लेकिन ओकरो ई बात नहि बुझल है, जब तक हमर मौसी जिंदा है तब तक वो हमर कुछो नहीं बिगाड़ सकी है। चलू घास करू। लू भौजी अहाँ तऽ घास करू, हम जाइ छी ओहि खेत में की। होतै लू जल्दी कऽ के आयब। जाइ छी बाजार कनिका देखाब कथी तरकारी फरकारी कथू नहि छलै घरे। आँय गे तोरा तऽ हम घर से निकाल देने छलियो आइ गाम से, तऽ तू यहाँ कथी करै छी? तोरा भगैला से गाँव से हम भागि जेबौ। तऽ तू कथी करबी? गेहूँ तऽ हमही छलियो ने से तोरा छोड़ि देलियो, नहीं तऽ तोरा एहि गाम से चूना टीका कऽ कऽ आ निकालि दितियो, से बात बुझलिही ने? तू ही छै बेशर्मी से गाँव में सरिया के घुरि कऽ देखा पड़ै छै। तू जे हमरा एते बेइज्जती कैली या आ हमरे घर से हमरे निकालली या, तऽ तोरा कथी बुझाइ छै हम तोरा एहने छोड़ि देबौ? तू केकरा बल पर एते कूदै छै? कोन साई हो गे एहि गाँव में से तू ओकरा बल पर एते कूदै छै, हमरा धमकी दै छही? बाप रे बाप, बुझाइ छै भरि गाँव में एकरे सब साई है, लोक के साइये न है। बियाह कैली हमरो साई है गाँव में। गे गे हमर साई कैला रहतै गाँव में, लेकिन तोरा जे के साई बनलू जे केकर कपार जरल छलैया जे तोरा जे बियाह कैलकू? के कहलकी? पिघला बुढ़वा कहलकी, ओकरो भाग उदाय भऽ गेलै हमरा से बियाह कऽ के। गे कपर फुटिया, गे बुढ़वा से बियाह कऽ के एते शान देखबै छै तो, गे अपना साई छोड़ि कऽ आ ई बुढ़बे से कहलक बियाह कर आ भागिन नहीं तन, आ तू हमरा धमकी देबै छै धमकी? के जुअनका के छोड़ के बुढ़वा से बियाह कैलिया तऽ एहिमे कुछ राज है कि ओहने कऽ लेलिया? तोरा तोरा हम सुख चैन से रह देबो गाँव में, जेहने तू हमरा घर से निकाल लेते ने सब तोर सुख चैन ने छीन लियो तो हमरो नाम चंदा नहीं। गे तोरा धमकी से हम डरा जाएब? गे कौआ के शराब से बेंग मरि गेलैया? आँय तोरा जे जे मन हो तू कर के से करिहे, आ सब चीज कऽ कऽ तू देख ली हमरा की बिगाड़ ली छै। गे तोरा संगे नीच आदमी सब मुँहे लगनाइ बेकार है, तू कथी बिगाड़ लेबे? जे करे के होतै से के कर ले। कहल को तोरा मुँह लगो हमरा जोरे या के? हम कहै मुँह लगो तोरा से तऽ हम कुछो न लगाबे चाहै छी। हमरा बियाहो कऽ के कोनो सकाज नहि लागलै रे। लोक बियाह करै छै तऽ घरवला घरवाली एक जगह रहै छै, बातचीत करै छै, एक दोसरके बात बुझै छै, आ हमर के तऽ पते नहि छै। दिन भरि घुमै मने रहै छै, कखनो एतऽ कखनो ओतऽ कखनो ओतऽ, कतऽ जाइ छै आ कतऽ से अबै सेहो नहि कहै छै। हम तऽ सोचलियै बियाह कऽ लेबै तऽ हमरे घरमे रहत। तऽ एक दोसरके बुझबै। की की सपना सजेने छलियै, सब सपना सपने रहि गेल। समझमे नहि अबैया। ई मोटकी हमरा जे जे कहलकै से से कऽ देलियै। साइकिल कहलकै साइकिल आनि देलियै, जखनो जे कहै छै से आनि दै छियै। लेकिन हम तऽ अगै कथी वाला हौ मौसा? कतऽ गेल छै? हँ, ओहि टोला घूमे ला गेल छलियै। आइ गई, जेहने मौसी तेहने तू। आँय, ओहो घूमैत रहै छै आ तू ही। मौसी कतऽ गेलौ? हौ मौसा, मौसी तऽ दिन राति टेंशने में रहै है। मन कथी के टेंशन गे? कथी के टेंशन रहतै? उ जे झगड़ा निकल के कर किया हाँ। ओकरे के नाक गांव से निकालते ओहे पर सोच पर रहै है। तो घर वाला हम छै तऽ हमरा नहि कहतै? अरे ओकर समस्या तऽ हमर समस्या छै ने, तऽ हमरा कहतै तब हेतै कि अपने खाली छाड़ा मुनसा रहै छै ततऽ जाके नेताइन बनल फिरै छै। विचार नामके चीजे नहि छै ओकरा। हमारा कह रखै छ कि मौसी ला कहब, मौसी आवे त बिलाई बन के नुका जाइ छ, हमारा झूठे के पीठ झाड़ै छ। रात होया जा मौसी के ताकब, हमरा नहीं कह। अरे बाबू, ओकरा तऽ ओकरा झेलै छियै, इहो पतरियाके झेलऽ पड़ै छै। मुँह जे लगैते ने खानदाने करी एहन छै। फँसि गेलियै हम गेला पिंगला, कोनो काम नहि छै तोरा। भट बढ़िया छलै। My, my गए, कथी होइ हौ my? कपार फाड़ना चाहो। कपार दुखाया? दवाई नहीं ले लिया गए? एको रुपया दवा नहीं छलै हाथ में, रात से बहुत जोर से माथा दुखाए। आए के बुढ़िया, तो तोरा राइते से माथा दुखाए तो दवाई ल लीते नहीं? अरे बेटा रे, तोरा भग गेला कई दिन भग गेल, ओकरा फोन करी ना आवे के लेल। बुझाया मर जब तबे तो। रुक रुक my, हम फोन कर छी बाबला। My God, अब्बा। कि my, बाप के तो मोबाइल स्विच ऑफ बत भी है। ओ बाबू रे, बेटा रे बेटा, ओ बाबू, माथा के नस फाड़ना चाहे बुझाई नहीं जी के my, उतर चल, चल चल, उतर उतर चल। ओनिए केकरो से पैसा मांग के तो दवाई करा देबो। चल ना my. आए के my, कथी बोलू रे? एहन जल्दीबाजी में केकरा से हम जे पैसा मांग कत? रे बेटा, चल न, चंदा भाभी से मांग लेबे 2000 रुपया, चल जेबो उम्हर से उम्हरे। चल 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 चल, अब तो लइके जाइ छी हॉस्पिटल ने। गे बौआ काजल, गे बेटी काजल। हाँ मौसी। आबो तऽ एनी। कथी कह ने? तोरा एकटा सलाह हमरा दिअ के छल, कहियो? हाँ मौसी, कह ने, कथी कह चाहै छै? गे बेटी, अपना सबके देश में एकटा एनजीओ अइ, ओहि एनजीओ में विधवा सबके, खाली विधवा सबके खाता खुजै है, बुझली ने? तऽ एहिमे हमरा कथी कहै छी तू? हम कथी करियै तऽ? गे बौआ देखिए, वो एहन जे खाता है जाहिमे तू कनी कनी का पैसा धरबे आ जहिया तोरा जरूरी पड़तू पैसा के तो ओहिमे से निकाल के काम करिहे। गे मौसी, तू कथी सबके झंझट ने पारी छै? उ सब करे लागी पैसा के जरूरत है आ हमरा लग एकटा रुपया नहीं। हम बड़ नीक कमाइ छी खाइ छी। गे बौआ गे, अखनी तोरा सबके ओते बुद्धि नहीं हो, तो नहीं बुझै छी। हम जे कहै छियौ से हमर बात मान ना, तोरा लाइफ के लागी बढ़िया रहतू। एकटा बात मौसी, उ खोलबऽ के लागी पैसा कते लगे है? गे बौआ गे, वही के लागी 10,000 रुपया लगी शुरू में, बुझलही ने? 10,000? हमरा लग तऽ पैसा हेबे नहीं करे, तऽ हम 10,000 कतऽ से भरबै? गे बौआ, हम नहीं बुझै छियौ जे तोरा लग पैसा नहीं है तऽ हम कोन दिन काम लगबू से कह। हम तोर मौसी छियौ ने, तऽ तोरा जे चीज नीक होतौ तोरा लागी सेहे ने हम करबै। हम शुरू में तोरा 10,000 रुपया दै छियौ, तू जाकऽ खाता खोला ले आ तब बाद में अपन कमाई है आ कनी कनी के ओहिमे ढुआ धरिहे। देखी मौसी, तऽ ले ना, काल्हि चलि जेबै खाता खोलाबे। गे काल्हि नहि, तू आइए चलि जो, आइ लास्ट ओकर टाइम छै। हमरा लोक सब कहलक जे आइए लास्ट टाइम है, तो तू आइए चलि जो। अच्छा ठीक है, तऽ हमरा पैसा दे, हम जाइ छी अखन तक खाता खोलाबे। अच्छा ठीक है, चल, तोरा अखन हम पैसा दै छियौ आ तू अखने चलि जो। हाँ। इहो साइकिल में चढ़ऽ नहि दै छै आ पोछाबाजी में आनि के धऽ दै छै। कनि पोछि दियौ ने। बस, सारा चीज हमरे पर छोड़ि दै छै। आब की करी, दुलार करै छियै ताहि दुआरे, नहि तऽ हे ये। आँय, की बात? की बात? बिसरि गेलियै भोरे कथी कहले छलियै से? ए चाहे तेरी, हम तऽ बिसरिए गेलियै। कहलियै कतऽ कतऽ जेबै? कतऽ कतऽ के जेबै से बात अभी अभी रह दियो। 5000 रुपया हवा कि ना हवा से कहू। पाइ है की तऽ हमरो लऽ जेबै तब ने, हमहूँ जायब ने। हाँ ल जाए लागी ल जाएब, लेकिन ओया जाके अपन अथिन रंग रूप नहीं देखाबे लागब कि पैसा नहीं घट गेल, ई नहीं लू तो ऊ नहीं लू तो ई ना खाओ तो ऊ नहीं पीऊ। पहले तो हमरा फिल्म देखाबे ले जाब। अच्छा। हॉल में हमरा ऊ मुर्गा के टंगरी वाला नहीं रहे छै चिकन लॉलीपॉप हाँ। से आन देब, पॉपकॉर्न आन देब, आ तब आबे बेर में खसी के मांस भात होटल में खा के आ सब चीज किना उना देब। रे अहाँ के लागी 2 कट्ठा बेचैयो पड़तै ने, बेच देबै। रे अहाँ के जते शौक छै ने सब पूरा करबै, चिंता किया करै छी। आ त लाउ ढोआ निकालू जल्दी से। हे देखाउ। हे, हम दोनों के बात घर में सुन रहल छियो। हमहूँ जब गई मौसी फिल्म देखा। ले फेर एगो पड़ी ऐ, हम दुनू प्राणी घूमा जाइ छी तऽ तू कैला जेबही ले कह तऽ। हाँ हम सब कुछ नहीं जाने छी, हम जेबै तऽ जेबै। कोनो जरूरी कैसे लगे मौसी हम ना ना ना। ओ जरूरी छै। ई गुरु बानी तऽ यानी देखियो की भेलै कनिया? का का हमर माई के तबियत खराब है, किनका पैसा दितो ने तो हॉस्पिटल ल जीती। कनिया मर कथी भेलै, बड़ हालत खराब भऽ गेल छ। भैया पूरा माथा के नस फाड़ न जाए, दोनों जल्दी हम जब हॉस्पिटल। अच्छा अच्छा रुक कनिया रुक, हम आनै छी। आय आय मुंशी जी कत्ता आँय? कत्ता चलखिन एनी आइथिन। कथी भेलै कनिया के पाइ दऽ दै छी ओकरा देख तबियत खराब। पाइ कोन काज के लागी रखले छी से पता नहीं है। अरे बात अहाँ बुझू, अपना सब काल्हो जाके घूमि अबै, लेकिन एकरा तखन इमरजेंसी। कैला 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 वहन करू हमसे। अरे समाज में रहै छै तऽ एक दोसर के समस्या नहीं देखबै तऽ केना होतै? हमरा से बेजुती चलबै, हमरा से बेजुती जतबे कहै छी ना ओतबे सुनल करू, बुझली कि ना? आ जतबे कहै छी ओतने काम करल करब। हेतै हेतै, अरे अहाँ से हम बेजुती केना चलबै? ले कनिया नहीं हेतै हमरा बुद्धि। जोर से बात के कहियो ना। नहीं हेतै कनिया, जा कहि देलियै ने जा। के चल ना, जेना के होती ने जेना के हम तोरा हॉस्पिटल में दवाई करा देबो। अरे हे कनी निमन हॉस्पिटल ल जाइ हे। हे के मौसी ओकरा पैसा दऽ देती तऽ पठिया तऽ अपना पक्ष में तऽ बैसतो। जब हमरा नहीं जरूरी, तोरा जरूरी तो जो ना देखे ना कमा के लाके। हम कतऽ से देबै? हमरा नहीं माने मतलब केकरो से। आप हाय बुढ़वा आय। जल्दी जल्दी काम करू जाय पड़तै। हेतै की कऽ लेबै। अरे बा बियाह कऽ के हम तऽ बर्बाद हैब की।